हिन्दू धर्ममे सरस्वती माताके विद्याके देवी मानि कऽ पूजल जाइत अछि जे ज्ञान विद्या सङ्गीत कला साहित्य वाणी सबके अधिष्ठात्री देवी छथि। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। जे सरस्वती जे सरस्वती माता कहियो अपना सबके ज्ञान दै छथि, जे हमरा अहाँके किछु पढ़ऽके लेल किछु बुझऽके लेल विद्या दै छथि, हुनकर पूजाके समय आबि रहल अछि। माघ 21 गते सरस्वती पूजा अछि, ताहिके तैयारी एखनेसँ चालू अछि, मूर्ति बनि रहल अछि। सोचू जे भगवानके हम अहाँ देखने नहि छियै, जे भगवान हमरा अहाँके एखन एहि स्थितिमे बनेने छथिन या कहू एहि संसारमे देने छथिन, हुनकर कल्पना कऽ कऽ हुनकर जे साक्षात रूप होइ छै ओ एकटा मूर्तिके माध्यमसँ प्रकट केनाइ कोनो वरदानसँ कम नहि छै। ई मूर्तिकार सबके लेल एकटा बहुत सुन्दर आ बहुत पैघ वरदान छै जे ओ सब कल्पनासँ साक्षात भगवानके बनबै छथिन। जनकपुरके बहुतो स्थानमे सरस्वती पूजा बहुत धूमधामसँ मनायल जाइत अछि। जनकपुरेमे नहि, नेपालके कहबै तऽ विभिन्न विद्यालय होइ या संस्था स्थान चौक सब होइ, ओहूमे सरस्वती जीके मूर्ति स्थापना कऽ कऽ पूजा करैत अछि। आइ हम किछु मूर्तिकार सबसँ बातचीत करब जे ओ सब मूर्ति बनबै छथि, हुनकर सबके पेशाके विषयमे, कहियासँ ओ सब पेशा शुरू केलथि हँ, अखन तकमे जे ओ सब काज करै छथि, कतेक तक हुनकर सबके काज बढ़लै हँ, कतेक परिवर्तन एलै हँ, ओहिके विषयमे। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल योगेंद्र पंडित। कहिया से लागल छै एहि पेशामे? हम एहि पेशामे बाल्यकाल देखी 9-10 बरिसके उमरसँ हम ई काजमे लागल छी। नौ आ दस पेशा पेशागत हम 34 सालसँ लागल छी। 34 साल भऽ गेलै। तैयो एते तकमे कतेक मूर्ति बना लेने हेबै? हजारो हजार बना लेने हेबै। हजारो हजारो हजार कि लाखो पुनि गेल हेतै। अच्छा, जखन मूर्ति बनबै छी तखन की सोचैत रहै छी? अब सी अब जेहन भगवान रहै छै, जेहन स्वरूप रहै छै, ओकर कल्पना कैली। आ भगवान छै, राम छै, तऽ रामके केहन स्वरूप होबऽ चाही तऽ ओ कल्पना कैली। एना छै जे भगवान हमरा सबके हाँ। अपना सबके बनेने छथिन, बनेने ओ छै, भगवान के हाँ, अहाँ सब कल्पना बना के, रहल हाँ, छियै, हाँ, ओ तऽ हाँ। वरदाने समान भेलै। हाँ। वरदान कथी कहबै जे ई अपने के काल्पनिक छै, कोनो भगवान के कोइ देखने छै थोड़े, ई कल्पना छै एकटा आ काल्पनिक रूप बनै छै। अच्छा, एहि पेशा से तैयो वार्षिक कते आमदनी भऽ जाइत हैत? वार्षिक वएह 3-4 लाख। 3-4 लाख। आ जखन भगवान सबके या कही तऽ पूजा सबके समय नहि होइ छै तखन कोना घर परिवार चलै छै? कियाकि चलै सब छै साल नहि, साल भर हम काज करै छियै। ई जे काज भऽ जाइ छै ओहिके बादमे मिट्टी मूर्तिके काजके बादमे सीमेंटके मूर्ति बनबै छियै। अच्छा, ओहो सब करै हँ, छियै? हँ। ओ सब फेर केना बनै छै? आँय, मन्दिर सबमे जाकऽ, मन्दिरमे जाकऽ तेना मन्दिर सब पर बाघ बनाबऽके रहल अथी सब तेना। अच्छा, तऽ ई जे मूर्ति अहाँ बनबै छी ओकर प्रोसेस की सब होइत हेतै, प्रक्रिया की सब छै? प्रक्रिया छै एकर माटीके मूर्ति बनाबऽके प्रक्रिया छै, पहिले अथी काठके स्टैंड बनबै छियै, बाँसके काठके स्टैंड बना कऽ ओहिके बादमे ओहिमे पोराके सुतरीसँ लपेट कऽ ओहिके आकार दै छियै मूर्तिके। ओहिके बादमे माटी जे बनायल जाइ छै तऽ माटीमे जूटके जे बोरा होइ छै, बोराके काटि कऽ ओकर रुइया जकाँ बना कऽ ओहिमे मिलायल जाइ छै तऽ ओ मूर्ति फटै नहि छै कि, ताहि दुआरे एहि तरीकासँ प्रोसेस सब छै। अच्छा, ओना तऽ मूर्तिकार सब बहुतो छथि, बहुत आदमी सब मूर्ति बनबै छथिन अपन अपन तरीकासँ। अहाँ सबसँ बेसी कोन चीजके प्राथमिकता दै छियै मूर्तिके सामग्रीमे? मूर्तिके सामग्रीमे मेन तऽ छै पोरा, बाँस, काठ आओर मिट्टी। आ रंग सब? रंगो छै मेन छै, बादमे तऽ ओकर रंगेमे जते निखार सकबै ओ तऽ रंगेसँ निखरै छै। निखरै छै। कते छुटो गेल रहल माटीमे तऽ ओ रंगसँ फेर ओकरा निखारि देल बढ़िआँ जकाँ। अच्छा, ई बस अपने करै छी कि सिखेबो करै छी ककरो? आँय? सिखेबो, मूर्ति कला सिखेबो करै छी ककरो? हँ, बहुते आदमीके सिखेने छी। तैयो एखन तक आब तऽ एना काज कर 40-50 आदमीके एखन तक हम सिखा देबै। 40-50 चालीस आदमी। 40-50 आदमी काज करऽ वाला छै। ओ सब सब काज करै छै अपन अपन। अच्छा, तऽ सिखाई बापत के शुल्को लै नहि, छी? कोनो शुल्क नहि लेने छै, बल्कि हमरा ओहिठाम आयल तऽ 2-3 साल काज कयलक। ओ जे लेबरके कॉस्ट होइ छै से देली, आ जे कनि मनि बनाबऽ लागल तऽ कनि मिस्त्रीके टाइपमे ओकरा कनि बेसी रोज दऽ कऽ तेना सीख, ओ ओहिना सीख लै छै। हमरा सबके ओहिठाम निःशुल्क नहि सीखै छै। मूर्तिकारिता के अखन अवस्था केहन छै? अवस्था तऽ सरकारके तरफसँ कोनो एहिके सुविधा नहि छै। तेना हमरा सबके समस्या छै कथी, माटी। तऽ माटी एखन मिलै नहि छै, सब मोल लेबऽ पड़ै छै। पहिले कोनो तालाबमे कोनो खेतमे सँ कोड़ि लै छलै, एखन से समस्या छै। तऽ कते मोल लेबऽ पड़ैत रहै, कते पड़ैत? एक ट्रैक्टरके 4000, 5000। 4000। एकटा मूर्ति बनबऽ मे तैयो कते खर्च होइत हैत अहाँ सबके? एकटा मूर्तिमे अपनेके 70% खर्च होइ छै। एकटा मूर्ति बनबैमे 70% खर्चमे चलि जाइ छै, 30% आमदनी। अच्छा, तऽ तैयो एकटा मूर्ति कतेमे बेचैत हेबै? 5000सँ लऽ कऽ 30,000 तक। मतलब मूर्ति के साइज पर डिपेंड? साइज पर डिपेंड करै छै आ ओकर सजावट पर डिपेंड करै छै। अच्छा, लगभग जेना केओ एलै मूर्ति कीनऽ तऽ ओ कहै छथिन एहन बना दिअ तब बनबै छी कि अपने मनसँ बनबै छी? दुनू तरीकासँ बनै छै। अपना मनसँ सेहो बनबै छियै आ दोसर आयल तऽ डिजाइन देलक, से एहन बना दिअ तऽ ओहन बना देलियै। अच्छा, अहाँके कएटा बच्चा सब छै? 5टा। की करै छथिन? 3टा लड़की छै, 2टा लड़का छै। ओ सब की करै छथिन? ओ सब एकटा दोकान करै छै एहिठाम, कबीर इलेक्ट्रॉनिक्स, जनकपुरेमे, आओर एकटा गाँवमे दोकान करै छै। मतलब अहाँ संगे एहि मूर्ति कला? एहिमे नहि, हमर पोता छै, आ छै विवेकानन्द, ओ काजमे हाथ बटाबै छै। मतलब एते मूर्ति अहाँ असगरे बनेलियै? हँ, असगरे छै आ एक आदमी छै, लेबर छै। अच्छा, तैयो कते दिन लागल हैत? 1 महीना। 1 महीना लागि गेलै? एखन लागि एक गेल, महीना। एखन बाँकी छै। मूर्ति जेना अहाँ बना रहल छी तऽ एकटा मूर्ति बनबऽमे लगभग कते समय लगैत हेतै? एकटा ओ तऽ डिजाइन अनुसारके, एक दिनमे एकोटा मूर्ति भए जाइ छै आ एकटा मूर्तिमे 5 दिन लगै छै। 5 दिन लागि जाइ 5 छै। दिन लागि जाइ छै। अच्छा, जेना अखन हम देख रहल छी बहुते मूर्ति सब अहाँ आधा आधा बना कऽ छोड़ने छियै, लगभग एक बेरमे एकटा मूर्ति पूरा कम्प्लीट नहि कयल जा सकैए? नहि, नहि कयल जा सकैए। फेर सुखऽ दिअ पड़ै छै, ओकरा सुखाबऽ पड़ै छै, ताहि दुआरे एकटा मूर्ति एक बेरमे कम्प्लीट नहि होइ छै। अच्छा, से सब प्रोसेस हँ, होइ छै। प्रोसेस होइ छै। अच्छा, आबऽ वाला पुस्ता सबके लेल मूर्ति कला केहन चीज छै? केहन ई क्षेत्रमे केहन भविष्य छै कि नहि? पहिले एकटा मात्र कुम्हार जाति मात्रे काज करै छलै मूर्तिके, अखन दोसरो दोसर जाति सब इंटरेस्ट ले लगलै, तऽ ई तऽ हमरा बुझाइ बढ़ले जाइ छै। अच्छा। जहिना जहिना जनसंख्या बढ़ै छै तेना तेना एकरो, हँ। पहिलेके तुलनामे मूर्तिके माँग केहन छलै? पहिलेके तुलनामे बेसी छै माँग, पूजा पाठ बेसी होइ छै। एखन कम भऽ चुकल छै? नहि, कम नहि छै भेल, नहि बेसी भेल छै? एबे करै छै। एखनो अबै हँ, छै? बेसी नहि, एबे करै बहुत आदमीके कहनाम रहै छै कि पहिले जकाँ आब माँग नहि रहि गेल छै। छै। नहि नहि, गलत बात। पहिले हम मानि लिअ जहियासँ जनकपुरमे बनबै छी 34 सालसँ, तऽ 34 सालसँ हम बनबै छलियै तऽ अकेले छलियै हम, कोइ नहि छलै जनकपुरमे बनबऽवला। आ एखन छै 15-20 आदमी छै, तऽ बहुत माँग भेलै तब ने एलैए, ओते बनबै छै। ओ तऽ मिस्त्रीके संख्ये पर बुझि जाइ छै, कते मूर्ति बनै छै ताहि पर बुझि जाइ छै कि माँग ज्यादा छै। अच्छा, अहाँ मूर्ति कला प्रति किनकासँ प्रेरणा लेने छियै? मतलब बाबूजी किनका से। हम देख कऽ? अपना बाबूजी से। किनका देख कऽ जे हमहूँ इएह करी? हँ हँ, ओ तऽ लागि जाइ छै, ओ ईश्वरीय देन छै कि ओ तऽ इंटरेस्ट अपने भए जाइ छै, ओहि तरफ खींच लै छै। आ अहाँ अपन मूर्तिके देख कऽ अहाँके की लगैत रहै, अहाँ की सोचै छियै? आँय, मूर्तिके देख कऽ की सोचै छियै? अहाँ जे मूर्ति बनबै छियै आ दोसर जे बनेने रहै छै, ओहिमे की फरक लगैत रहै? फरक लगै छै, ओ तऽ सबके अपन अपन हाथ होइ छै। एकेटा गुरुजीसँ सीखै छै तऽ सब सब विद्यार्थी सबके पढ़बऽके शैली, मानि लिअ अथीके शैली, तेना हमसब कलाकार छी तऽ सबके शैली अलग अलग भए जाइ छै। तऽ अहाँके अपन फरक प्रति शैली। की विचार अइ? अपन प्रति हमर विचार की कहू, ई तऽ सीखऽके चीज छै, जिन्दगी भरि सीखते रहै छै आदमी, ओहिमे विकास होइत गेल, सीखैत गेल, एखनो विकास सीखै छी? हँ, सीखते छी। एखन आब हमसब मुरली चौक पर छी, जाहिठमन देख सकै छी अपने सब कतेक सुन्दर मूर्ति सब निर्माण भऽ रहल छै। मूर्तिके डिजाइन सब अपने सब देख सकै छी दर्शक बिन। हरेक चीज देखै छियै कतेक सिक्वेंससँ कतेक सुन्दरताके सङ्ग गढ़ल गेल छै। ओना तऽ वीणा अपना सब सरस्वती माताके हाथमे देखैत हेबै, वीणा रहै छै, पुस्तक रहै छै, तैँ हुनका वीणा धारिणी सेहो कहल जाइ छै, किएक तऽ ओ साक्षात ज्ञानके देवी छथिन। एहिठमन अनेको रङ्गके मूर्ति सब छै, हरेक मूर्तिमे अलग अलग डिजाइन अपने सब देख सकै छियै। सङ्गे अपने सब ओहिठमन देखै छियै एकटा व्यक्ति छथिन जेकि हाथसँ सबटा डिजाइन बना रहल छथिन। हरेक मूर्तिके बनबऽमे एहिठमन कतेक मेहनत लगै छै जे अपने सब देख सकै छी। तैँ ई एतुका जे मूर्तिकार छथि हुनकोसँ आइ हमसब बातचीत करब। की नाम भेलै अपने? जी, लक्ष्मी पंडित। अपने कहियासँ लागल छी? 1.5 महीनासँ। 1.5 महीनासँ लागल छी, एखन नवके नवके ज्वाइन केलियै? जी। अच्छा, मूर्ति बनबै छियै तऽ कतेक समय लगै मूर्ति बनबऽमे? एगो मूर्तिमे 4 से 5 दिन। 4-5 दिन लागि जाइ छै। जी। एहिठमन हम देख रहल छी बहुते मूर्ति सब छै, लगभग कहियासँ शुरू भेल हेतै बनब? लगभग अपनेके ई 5 गते से शुरू भेल। 5 गते से, आ जखन कि 1 महीना जते एखन आरो 20-25 दिन जी। बाकी छै। जी। की सब उपयोग होइ छै मूर्ति बनबऽमे? जेनाकि पोरा भेलै, काठ भेलै, बाँस भेलै, सुतरी भेलै, काँटी भेलै, अपनेके माटी भेलै, हँ, कपड़ा लगै छै, चट्टीवला बोरा लगै छै, रुइ लगै छै, बहुत सामान लगै। तैयो एकटा मूर्ति बनबऽमे कतेकके खर्च पड़ि जाइत हेतै? आ ओ मूर्तिके हिसाबसँ आब जेहन बनेबै तेहन खर्च पड़ै है। तऽ मूर्ति अहाँ सब अपने इच्छासँ बनबै छियै कि या ककरो ऑर्डर आयल जे हमरा एहि हिसाबसँ बनबाबऽके अइ? अपनो इच्छासँ बनैली आ जे है से अपनेके ऑर्डरो अनुसार बनैली। अहाँ कथी मूर्ति बनाबऽके सिखने छियै कि आत्मशिक्षा है अपने नहि, सिखना ही छै। सिखना है। कतऽ सिखने छियै? अही नेपालेमे। नेपालेमे किनकासँ? जनकपुरेमे है, गाँवेके आदमी है, अपने गाँवके। जखन अहाँ सब मूर्ति बनबैत रहै छी तखन की सोचैत रहै छी जे एते सुन्दर मूर्ति बनबै छियै? आ दिमागमे जे काम करली तऽ उहे घूमित रहल दिमागमे कि केना करबी तऽ बढ़िआँ हेतै, तऽ एक दिमाग घूमित रहल। कतऽसँ एतेक सुन्दर सुन्दर डिजाइन सब होइ छै से सब कतऽसँ फुराइत रहै? आ ओ ऑटोमेटिक अबैत रहै है। आब कनि मनि फोटोओ देखली, कनि अपनो जे है से दिमाग लगैली, तहन जाके जे है से होइ। अच्छा, मूर्ति सबके माँग के केना की अवस्था छै एखन? आन साल से बहुते, लेकिन बाजार अखन डाउन है। तेकर आन साल कारण? जिका नहीं है। तेकर कारण की हेतै? अब कारण इएह छै कि पैसा कौड़ी के दिक्कत है पब्लिक के, तऽ ताहि लऽ के जे है से डाउन है बाजार। मतलब आब बेसी आदमी पूजा पाठ नहि करै छै? नहि, करे ला करैया, पूजा पाठ करैया, नहि करै से बात नहि, मूर्ति पूजा नहि करै। हँ, आब कैला कनि विशेष खर्च एहिमे लागि जाइ है, ताहि लऽ के जे है से नहि केलक, कते फोटबो से कऽ लेलक अपन। अच्छा, तैयो एकटा मूर्ति पर कते पैसा पड़ैत हेतै, कते लगै छै? सबसे कम दाममे जे 35 से 4000। 35 से 4000? जी। अच्छा, तऽ ओ के कते साइज के होइत हेतै तैयो जे 35 से 4000 के होइत हेतै से? ई एते साइज मे। अच्छा, ई सब जे हम देख रहल छी से सब कते पड़ैत हेतै एकर सबके? ई सब 8000, 9000, 10000 एहि रेंज के है। तऽ जाहि बापत के अहाँ सब खर्च कऽ कऽ मूर्ति बनबै छी ओहि बापत के प्रॉफिट होइ छै कि भऽ जाइ है कनि। भऽ जाइ छै। हँ। तऽ अहाँ कहियासँ लागल छियै? लागल तऽ छी 5 गते से। नहि, मूर्तिकारितामे अहाँ कहियासँ जुड़लियै? ये एहिमे एहिमे तऽ जब 10-12 साल के रही तहिए से। 10-12 साल के रही? जी। तहिया की सोच के संग जुड़ल रही एहिमे? ओनाही तऽ कामे करियै, लेबरे के काम करियै। तऽ जेना सब आदमी के अपन अपन इच्छा होइ छै, हम ई चीज करी ओ चीज करी, चाहे पढ़ाइमे आगू बढ़ी, अहाँ मूर्तिकारिता कोन किया चुनलियै, किनका देख कऽ प्रेरणा भेटल? कैला तऽ पढ़ाइ लिखाइमे नहि मन लागल, हँ, तऽ ताहि लऽ के तऽ आब कोनो काम तऽ करऽ पड़लै, हँ, आ तहूमे पैसा हमरा सबके इहे है, मानि लिअ मटका उटका घैला तैला बनाबऽके तऽ हम सब बनबै छी। अच्छा, कुम्हारके अवस्था केहन छै एखन? अखनके अवस्थामे कहबै तऽ ओहन ढङ्गर से नहिए चलि रहल है। तकर कारण? कारण कि हर चीज मानि ले मट्टीके बर्तन सबसे सस्ता बिकाइए आ मेहनत है कई गुना बेसी, लगत है कई गुना बेसी, ताहिके कारण। अच्छा, एखन के युवा सब जे छै से आब एहि पेशा सबमे नहि लागऽ चाहै छै, नहि, नहि। किया, की कारण हेतै नहि लागऽ के? सबसे पहिले माटी छुबही नहीं चाहिए, कैला तो कामे खराब समझ ली है। माटी छुबऽ के काम गंदा काम समझलक। काज तऽ बहुत सुन्दर छै। जे भगवान हमरा अहाँके जन्म देने छथिन, ओहि भगवानके मूर्तिके रूप रूप दऽ कऽ अहाँ सब बुझू एकटा भगवानेके निर्माण करै छियै। ई तऽ खराब काज तऽ नहि भेलै। नहि भेलै, लेकिन सोच, व्यक्तिके सोच। अहाँ सब की हुनका प्रेरणा देबऽ चाहबै, की कहऽ चाहबै युवा सबके एहि पेशामे आबऽके लेल? हम तऽ कहबी ई है कि अपन काम नहि छोड़के चाही। आदमीके जे पहचान छै, जे पहचान है ओ चीज नहि छोड़ू। ठीक है, अहाँ दोसरो काम करू, लेकिन अपन पहचान नहि छोड़ू। जतेक मूर्तिकार सब छथि, हुनकर सबके हाथमे अलग अलग गुण छै। जतेक मूर्ति सब देख रहल छै, हरेकमे अलग अलग सुन्दरता आ आकर्षकपन रहै छै। हमरा संगमे एखन आब दोसर मूर्तिकार जी छथि, हुनका सबसँ बातचीत करै छी। की नाम भेलै अपनेके? शंभू पंडित। कहियासँ मूर्ति पेशामे लागल छै? अपने के 13 बरिस से। 13 बरिससँ लागल जी। छै। अखन उमेर कते हैत अपनेके? उमेर 25। 25 वर्ष भऽ गेल। 13 साल के रहियै तहिएसँ लागल जी। छै। केना घर परिवार सब चलि जाइए मूर्ति पेशा से? जी, चलि जाइ छै, दिक्कत सिक्कत चलि जाइ छै। जखन मूर्तिके समय नहि रहै छै, तखन केना करै छै? जीविकोपार्जन केना करै छै? राजमिस्त्री के काम। राजमिस्त्री। मूर्ति प्रति के केहन लगन है अहाँके? की इच्छा होइ, मूर्ति बनाबिते रही की केना? तब ऐसे कनि फायदो हो जाइ छै। आ ई बनेला से अहाँके मूर्तिकारितामे अहाँके रुचि केहन है? रुचि हमरा तऽ बढ़िआँ लागि रहल है। बढ़िआँ लगैए। कला के तारीफ करै छै। अच्छा, एकटा मूर्ति बनबैमे कते समय लगैत हैत अहाँके? एकटा मूर्ति बनबैमे अहाँके 4 दिन। 4 दिन लागि जाइ छै। अच्छा, की सब प्रयोग करै छी अहाँ मूर्ति बनबऽमे? बहुत चीजके होइ छै, जेना मतलब जेना भऽ गेलै बाँस, पुआर, माटी, सुतरी, सत्तूके बोरा, अनेक प्रकारके बहुत चीजके प्रयोग होइ छै। अहाँ असगरे बनबै छी की केना? जी, अकेले। जते मूर्ति एखन हम देख रहल छी, सब अहाँ असगरे बनेने छी? जी। सब कते दिनमे बनेने हेबै एखन तक? करीब 20 दिनमे। 20 दिनमे एते मूर्ति बना लेली असगरे? जी। कतेक समय दै छियै? एहिमे समय अपनेके 15 घंटा। 15 घंटा दिन लगभग। बुझू भोरसँ शुरू करैत हेबै तऽ रातिो भऽ जाइत जी। हेतै। 6 बजे से लेके 12 बजे राति तक। 12 बजे राति तक करै छियै असगरे? जी। आरो लोक सब किया नहि छथिन? मतलब हम मतलब एते एस्टिमेट बना देले छियै, मतलब हमरा बुते एते मूर्ति सम्हारि सकै छै। सम्हारि सकै छी। जी। अच्छा, घरमे के सब छथि अहाँके? बाबू, माय, एगो परिवार छै, दूगो बच्चा छै, अपने छै। ओ सब की करै छथिन? ई सब बाबू। कुछ न करै छै, मतलब बेरोजगार छै। अखन बैसल छथिन? जी। ओहो पहिले मूर्तिकारी कार्य छलखिन हँ की? जी नहि। तऽ अहाँ अचानक से मूर्तिकारितामे केना जुड़लियै? मतलब गुरु गुरु जोरे सीखले छियै, ओहिके अनुसार बना रहल छै। कहियासँ रहली मतलब गुरु जोरे अपने के एक साल में सीख लेली। एक सालमे मूर्ति बनाबैके सीख जी। लेली। कोना सिखबै छथिन? स्टार्टिंग मतलब जे पीरियड होइ छै, ओ कथीसँ स्टार्ट करै छथिन? कथी बनाबै सिखबै छथिन? स्टार्टिंग देलक फरमा ठोके लागी, हाँ, माटी लगबे लागी, हाँ, औरी जोड़ेला, मुखड़ा बैठाबे लागी, इहे सब करे पड़ै। आ आब एखन आबि कऽ सब असगरे सम्हारै जी। छै। अच्छा, अहाँके मूर्ति जखन बनबैत रहै छियै तऽ की सोचैत रहै छी, की कल्पना करै छी जे एते सुन्दर मूर्ति बने? मतलब सोचै छियै और नीमन होइ ताकि और अगाड़ी हम बढ़ी, हमरा हाथ से मतलब बहुत कला उपयोग होइ। कतऽ कतऽसँ आदमी सब अबै छथि अहाँ सब मूर्ति लेबऽ के लेल? अहाँके भऽ गेल जनकपुर, कुआ रामपुर, एनी बर्दी बाँस, हरहिया, एनी सब भऽ गेल। अच्छा, अहाँके मूर्तिके जे मूल्य होइ छै से कतेसँ निर्धारित, कतेसँ शुरू होइ छै, कते तीन तक हजार। अन्त होइ छै? 3000 से लेके 25,000 तक। 25,000 तक। अच्छा, 3000 के मूर्ति कोन छै एहि सबमे से? 3000 के मूर्ति ओहि साइड में छै, या ई भऽ गेल जी। अच्छा, आ 25,000 के मूर्ति कोन छै? 25,000 के उ भऽ गेल। अच्छा, ई सब 25,000 के जी। भऽ गेल। ओ मूर्ति बनबऽमे समय कते लगैया, ई बड़का मूर्ति बनबऽमे कते समय लगैया? ओ मूर्ति बनबैमे अपनेके दू दू कथी कहै छै 2 दिन लागि जाइ छै। आ ई मूर्ति बनबैमे अपनेके 4 दिन लागि जाइ छै। केहन लगैया ई मूर्तिकारिता अपनेके? हमरा बढ़िआँ लागि रहल। बढ़िआँ लगैया। अच्छा, घर परिवार सबमे सब चीज ठीक छै? कतेक आमदनी भऽ जाइ छै सालियाना? सलियाना अपनेके 6-7 लाख हो जाइ छै। 6-7 लाख भऽ जाइ छै। जी। अच्छा, तऽ ओहिसँ पूरा घर परिवार सब चीज देखै छी? जी। आरो आन समयमे? आन समयमे उहे राजमिस्त्री चलै छै, ओहूमे 25-50 हो गेल। कोन कोन भगवानके मूर्ति बना सकै छियै? जेनरल। जेनरल जे भऽ जाय। जी। अच्छा, अहाँ अपने इच्छासँ बनबै छी कि केओ देखबै छै तऽ एना बनाबऽके छै तऽ बनबै छी? फोटबो अनुसार बना दै छियै आ अपनो इच्छासँ बना दै छियै। अपना इच्छासँ बनबै छी से आ फोटोसँ बनबै छी ओ कतेक फरक लगैत रहैया? हल्का हल्का डिफरेंस हो की गेल। फरक लगैत रहै? तऽ हल्का डिफरेंस हो गेल। फोटोमे के कनिका बढ़िआँ बनि गेल, अपने मनसँ कनिका ओहिसँ हल्का डाउन हो गेल।